हरामजादी कहीं के। ये हमरा छोड़ दू, हमरा नहीं मार। 5 साल बियाह के भऽ गेल, एकोटा तू धिया पुता के जन्म नहीं देलक। ताहि दुआरे तोरा जे जाइ छौ पोखरी में घैला बान्हि कऽ आ हम डुबा देबो, फेंक देबो। हमरा छोड़ दिया। बाप रे बाप, हमरा छोड़। गाँव घर के लोग सब हमरा दूसरे हंसै है। आँय, कोई मंगला एते दिन बियाह के भऽ गेल, एकोटा धिया पुता नहीं भेल। ताहि दुआरे की गलती है हमरा? तोरा छोड़ हम दिया। खत्म में ये छोड़ दे ना, ये हम मर जाब ये। मारि ये तऽ हमरा हम छोड़ दे। मारिए देबे करबो, आइ खत्म कऽ देबो। चल। ये हमरा इहे छोड़ दे पोखरी ना, में डुबा के हम मारि देबो। ये ये हम कतौ भागि जाब अहाँके घर छोड़ के, हमरा कतौ छोड़ दिया। भाग। ये चल। ये हमरा छोड़ दिया। आ चल जल्दी चल जल्दी। बाप रे बाप, ई माथा के बोझ हमरा पर बनल छल। जनी जाइ छली तनी लोक सब हमरा ताना मारै छल, दूसै छल, हंसै छल, उलहन दै छल। आँय, तेँ दुआरे रास्ता से एकरा हटा देलियै। आब दोसर बियाह कोनो बढ़िआँ लड़की देख के आ बियाह करबै, ताकि ओकर ओकरा से हमरा वंश बढ़त, घर के चिराग जरत। जो, इहे पोखरी में तो डूबल रही। बाप रे बाप, एते ठंडा आ गेलै से की कहू। धिया पुता ठंडा के दिन में बड़ बिछन्ना पूरा मुइत माइत के पूरा घिना दे है, आ घर पर टनकी नहीं लगल। की करू, पोखरी में आबे पड़े हमरा कपड़ा लत्ता खींचला, एतना दूर चले पड़े है। देखियो तऽ सीढ़ी केतना ऊँच ऊँच है, चललो नहीं हमरा होत। जाइ छी तैयो की करब, आब हमरे धिया पुता हैग मुत देले तऽ खींचबे न करब। गिदाय गिदाय, ई मौगी के पड़ल है, मरि गेलै की? कनिया, ये कनिया, ये कनिया, अहाँ के छियै ये? उठू उठू। ये के छियै अहाँ ये? हाँ, ये ई पोखरी कात में की करै छियै अहाँ? एने एने की देखै छियै? ई पोखरी कात में अहाँ की करै छियै? काने कैला छी अहाँ? की भेल अहाँके? की कहू भौजी, हमर घरवाला रातिमे हमरा पोखरिमे आके फेंक देलक। अहाँके पोखरिमे आके फेंक देलक? कैला, कुछो भेल छल झगड़ा लड़ाइ? झगड़ा लड़ाइ किछु नहि भेल यऽ। हमरा शादीके 7-8 साल भऽ गेल, मुदा एकोटा धिया पुता एखन तक नहि भेल। ताहि दुआरे भरि गाँवके लोक हमरा घरवालाके हँसै दुसैया। ताहि शरमसँ हमर घरवाला हमरा पोखरिमे फेंक देलक कि तू जिंदा रहि कऽ की करबे। बताइयो तऽ केहन जमाना आ गेलै है। आदमी के लड़की के जिंदगिए खराब है, समझलिए? की करबै, आ बाल बच्चा नहि होत तऽ ऐसा है ससुराल के आदमी सब भगा देत, मारत पीटत, जला के मारि देत, समझलिए? की करबै, सब भगवान के ऊपर में। चलू, मंदिर है, देखै छियै भगवान के केहन टा के मंदिर है, वहाँ पर जाके गुहार करियो, अहाँके धिया पुता होत, समझलिए? आ एना हिम्मत हारबै तऽ कुछो होत? हमरा समझमे नहि आबैया, जब हमरा पोखरिमे फेंक देलखिन तऽ हमरा मौत किया नहि भऽ गेलै? हम कोना जीवित एहन रहि बात करै गेलियै? छी अहाँ? अभी अहाँके अर्धा पूरा नहि भेल जे अहाँ अभी मरि जाउ। भगवानो कहै छथिन कि अभी अहाँ जिंदा रहबै आ दुनिया के देखबै, ससुराल के आदमी के पर हम जी देखबै। का की करबै? हमरा जैसन कुलक्ष्मी औरत के जी का की हेतै? अरे दुनिया के की छै, दुनिया के तो ऐसा है, सबके सब ताना मारे छै। तेकर मतलब कथी, आदमी मरि जैतै? हैं, की कऽ सकै छी हम? तऽ दूसरा तऽ कोनो रास्ता नहि यऽ, तऽ हम जी का की करबै? एना नहीं कहियो, समझलिए? चलू, मंदिर है, वहाँ पर जाके हाथ जोड़ियो, कल जोड़ियो, भगवान से विनती करियो। देखियो, अहाँ के ना धिया पुता होत। ठीक छै भौजी, जब अहाँ कहै छियै तऽ हम जाइ छियै मंदिर। हो सकै छै भगवानके हमर मृत्यु स्वीकार नहि रहल हेतै, भगवान हमरा दोबारा जिंदगी देलखिन हन, और किया देलखिन हन से हम जाकऽ हुनके से पूछबै। या तऽ हमरा पुत्र देथिन या तऽ हमरा फिरसँ मौत दे देथिन। हम जाइ छियै भगवान से पूछबै कि हमरा की देवला चाहै छथिन, किया दोबारा हमरा जिंदगी देलखिन। चलू, उठू। भगवान, हमरा किया बचा लेलियै? जब हमर पति पानी में फेंक देलखिन तऽ किया नहीं हमरा मरऽ देलियै? भगवान, अहाँ तऽ सबके दुख समझै छियै और अहाँके तऽ पता यऽ कि जे औरत माँ नहि बनै छै ओकरा कतेक लोक ताना दै छै, कतेक रंगके बात कहै छै। तऽ हमरा सनके कुलक्ष्मीके जिंदगीमे रहि कऽ जिंदा की हेतै? हमरा किया नहि अहाँ बुला लेलहुँ? पर कोई बात नहीं भगवान, अहाँके जब यह स्वीकार यऽ कि हम जिंदा रही तऽ अहाँ दो में से एकटा काज कऽ सकै छी। या तऽ हमरा निपुत्र से मुक्त करू या तऽ फिर हमरा देल अपन जिंदगी हमरा वापस ले लू, हमर जिंदगी वापस ले लू। भगवान, आइ हम एक पुत्र के लिए हम अहाँ से विनती कर रहल छी। संसार में पुत्र के बिना अंधेरा छै। भगवान, हमरा एक बालक दे दिअ जे हम नीक से हम सर उठा के जी सकी, हम सबके नजर में देखे लोग, ताकि हमरा निपुत्र कोई नहीं कहे, ताना कोई नहीं मारे। भगवान। बहुत बहुत धन्यवाद। हँ, नक्सुरका काका की कहै छथिन? लड़की बड़ सुन्दर छै। हँ, तऽ हमरा बड़ सुन्दर तऽ चाही, लेकिन एकटा बात कान खोलि कऽ सुनि लेथिन, कम से कम सालमे दूगो बच्चा दै। ताहि दुआरे की कहलियै? हँ, देखियौ, हम जे कहि रहल छी, देखियौ, हमरा बेटा एगो छै, कम से कम तऽ दूगो, चारि गो, पाँच गो पोता पोती हमरा भऽ जेतै, तब तऽ जे छै से वंश आगे बढ़तै। के ने कहतै जे जे हँ, ललमुनियाके जे छै से एन्ने पोती जा रहल छै, एन्ने पोता जा रहल छै, पूरा एक टोला जे छै से भऽ जेतै। एगो बेटासँ कमसँ कम पाँच गो, छओ गो होतै तऽ ओहने हमरा पुतहु चाही। आँय, नहि यौ, कोइ तरहके नहि दिक्कत छै। कहै छै कि तेहन जे छै से हमर पुतहु अहाँ जे छै से बस, हमरा कोइ दान दहेज नहि चाही, कुछ नहि चाही, खाली हमरा पुतहु जे छै से कम से कम तऽ जोड़ा जे छै से। गे my. हँ। केकरा से बात करै? नक्सुर का काका छै। की ठीक भेलै? छै। बात राखै भेलै फाइनल? राखै छियै। हँ रे बौआ। की कहलको? कहलकै कि से ओ झरना गाँव में से लड़की छै बड़ सुन्दर, लेकिन बात करना। हँ, तऽ बात तऽ केलियै हन, तऽ कहलकै कि जे बात सब हैत, तऽ कहलकै किया अहाँ बेटाके बियाह करि रहल छियै फेर? हँ। तऽ हम कहलियै कि जे देखियौ, हमरा चाही कम से कम हमरा जे छै से एगो बेटा या कम से कम दू चारि गो पोता पोती चाही। सही कम से कम बात। साल में अगर दूगो बच्चा देतै, ओनाहितो ओहन जे लड़की गाय चाही। दूध नहि दे ओकरा कसाई हाथे बेच दै है। आँय, आ कते दिन बियाह के भऽ गेलै? लेकिन धिया सब बात छौ। कहलियौ कि मौगी के जे रास्ता से साफ कैले। एकदम खत्म कर देलियै, पोखरी में जाके ओकरा फेंक लियौ के टेंशन कथी ला लै छै? बाप रे बाप। कहलियौ कहिया- बौआ, वएह बात के जे छै से हमरा आरो रे कहिया के ने बात कर, कहलियौ जे बात भेलै हन, आ चल। तऽ तैयार हम होइयौ। हँ, तू तैयारी हो, झट सना चल, आ पर सना बियाह कऽ कऽ आ हेतै तऽ कहूँ जे छै से भऽ गेलै, 6 महीना जाइत जे छै से हमरा घरमे जे छै से बस पोता पोतीके आभरण भऽ जेतै, जल्दी आभरण भऽ जेतै। दाइ के दाइ, सब मौगी सब ए ललमुनिया के जे छै से ओहिना जे छै से निबांस रहतै, ओकरा बेटा के बाल बच्चा हेतै। गे माय, ओहि दिना जे गेल रहियै सुखलैया काकी अंगना के ने, ओकरा पोता के कोरा के लेलियै, शिव जनमल आ डाही तेना करऽ लगलै। ए अपना आगि लगै छै ने, अपना के जे छै से पुतोहु के एगो मुसरियो के ने जनम दै छै आ दोसर पोता पोती लऽ कऽ आशाइ जुड़ाइ छै। गे मौगी सब, एहन बेटाके ने आब हम बियाह करै छियै जे बस अयतै आ 6 महीना पर जे छै से बच्चा देतै सालमे दूगो, आ देख पड़ोसिन जे छै से जड़ि मरतै। एँ, कोनो ऐरी गुरी छियै? हमरे नाव छै लालमुनिया, आ केहन तेहन के घुमा दै छियै दुनिया, आ तब कथी जे छै से हमरा कमी छै? जल्दी जल्दी चल बौआ रे, निकल। अरेस्ट कऽ लिअ, गिरफ्तार कऽ लिअ, ई कसाई सबके गिरफ्तार कऽ लिअ। मैडम, कहाँ चल? स- ओ श्रीमान, कहाँ चलने की तैयारी है, हैं? ये कोट पैंट बूट सूट में कहाँ चलने की तैयारी है? एना ने एकरा मारू, हमर बेटी के ई सब मार के फेंक देलक, मार के फेंक देलक हमर बेटी लगे। अरे अंकल, हमर बेटी लगे आओ। अरे कानून कहाँ से मत लीजिए। एकरा मार देले तऽ हम एकरा जान कानून से मार फैसला देबै। करेगा। एकरा जान से मार देबै। तुमको बहुत दिन हो कत्ता गया गेल हाँ? हमर बेटी? अब तुम थाने सुनू चलो। ने। थाने चलो। की कैलक? बेटिया कहीं कथी लए जे छै से हमरा बेटा के पकड़ के लए छै साहब? साहब, सुन सुन पहिले। सर, हम सब कुछो नहीं केला। आब ओकर बेटी कहलहुँ कत्ता अहाँ? गेलै नहि गेलै से हम सब दोनों की जाने जहन गेलियै। न्याय बेटा मिल करके आए आ इसको बेटी को लापता कर दिया। सुनू सुनू। चट्टा कहीं का। समझी, अहाँके बेटी तऽ कहलकै जे हमरा मौसीके मोन खराब छलै आ ओ जे छै से हॉस्पिटल में भर्ती छै तै ला देखै ला गेलै तऽ ई की करै छै खबरदार बहाना ने बहानाओ पहेलिया ने बुझाओ अहाँ पहेलिया बुझाबै छी लड़की वाला के फोन आबै है। लड़की वाला के ओ हमरा बेटी के गायब कऽ के अहाँ दोसर बियाह करना चाहै छी दोसर बियाह ओ यानी ई दोसर पापी शादी के। करने का मामला शुरू हो रहा है हाँ हमर बेटी के सब मार के कहलकै फेंक कि देलक हिनकर बेटी कहलकै कि हम जाइ छियै मौसी के आ कहलकै जे नहि तऽ आब मानि लिअ एगो हमरा बेटा छै तऽ हमरा तऽ किछु तऽ अब शादी हाँ किसी का बेटी नहीं मिल रही है अब तुम दो लगा रही तुम हो साहेब साहेब चल साहेब थाना थाना चलो जा थाना सर हम दुनू माय बेटा कुछो नहीं केलिए हन हम सब बेकसूर छियै हाँ, हमरा निर्दोष सब कैला थाना ल जेबै कुछ नहीं नहीं, किया नहीं। है ना एकरा लऽ जाओ तीन छोड़ के भीतर में एकरा डालो अब कानून एकरा जमानत नहीं होय दे कानून करेगा फैसला साहेब हमरा सर छोड़ दियौ कुछो नहीं किया है तो अब कानून फैसला करेगा तुम लोग साहेब हैं? हमरा सब निर्दोष छै हमरा सब निर्दोष कुछो नहीं हम केलिए एक बाझिन औरत को बच्चा नहीं होता है तुम उनको पोखरी में डुबा देता है रे डुबा के मार देता है तो नहीं, नहीं, नहीं। सब पता लग गया हमको अरे कुछ झूला भी झूला हो जाए मत करो। हमर बेटी के इलाज न करवाबी ई सब कुछ नहीं करवाबै छै एकरा सब छोड़ब नहीं अंकल अब चिंता मत कीजिए अब ये जाए जिंदगी भर जो है जेल में सड़ेगा सर छोड़ साहेब दियौ हम सब सर निर्दोष छोड़ दियौ सर सर छोड़ दियौ कतऽ लऽ जाइ छियै एकरा छोड़ दियौ ओकरा भाई छोड़ दियौ बेटी बाबू कतऽ चल गेल छला बेटी कतऽ चल गेल सोना तोरा बगैर हम कते काने छै तब हमरा अहाँ जे छै से पकड़ै छियै हमरा सबके निर्दोष होइ छै देखियौ इएह छियै हमर पुतहु हाँ कौन है पुतौ हाँ? केना डुबैली रे रे मैं हम तो पोखरी में डुबा देन रहिए फेंक देन रहिए लेकिन जिंदा केना भ गेलै बाप रे बाप। से हमरा समझ में नहीं आ रहल लगै है छै कौआ के जी खा के आयल रहो धछिया अरे कौन पुतौ की बात कर रही है कौन पुतौ के उएह उएह हाँ? उएह हमर पुतहु छै उ आ तब हमरा सबके अहाँ पकड़ के लऽ अरे ये वही लड़की जिसको डुबा के मार दिया था हाय हम कैला मारबै हमर बेटा कैला मारतै बाबा ये कौन है यही हमर बेटी है यह हमर बेटी है ओ इसी के बारे में तू बोला हुआ था चट्टा कहीं का जब तुम्हारा बेटी जिंदा है कैला मारे झूठ छी बोले हमरा काहे बाबू केस के? लिखा रे पहले पूरा बात तो सुन लियो थे बाबू पूरा बात तो सुन लियो क्या पूरा बात क्या पर जा जा उल्टी कन्या कन्या आके उल्टी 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 क्या बुझाता मुंह में मच्छर पड़ गया होगा किया उल्टी होइया कन्या पता नहीं माय चक्कर हमरा बहुत जोर आबैया चक्कर आबैया हाँ और केना मन होइया खट्टा उट्टा खाइके मन करैया गे म्या गे म्या गे दाइ गे दाइ उठू उठू हो दाता दिन क्या हो रहा है क्या हो रहा है दाता दिन पर हमरा सुन लेलकै की भेलै माय? सुन लेलकै भगवान भगवान ये माँ की भेलै बैठ बैठू बैठू अरे क्या हो गया भेला अचानक की? क्या हो गया हाँ मैं जय बात के जे छै से अपना सबके एते अथी रहे से भगवान दाता दिन करा ताकि देलखिन ताकि देलखिन कनिया मतलब? के धिया पुता होय वाला छौ खट्टा के मीठा खाय के मन होइ छै चक्कर आबै छै रे के के एहि के मतलब हम बाप बने वाला छी हम तू दादी बने बने वाला हम छी दादी बने वाला हम दादी बने वाला छी हम दादी बने वाला छी दादी बने वाला छी ई नाना बने वाला छी ई नाना बने वाला छथिन नाना बने वाला छथिन सब जी बुझियो कनिया कहलक की लेकिन एक बात हमरा समझ में नहीं आवे ई सब चमत्कार भेलै केना अरे क्या माजरा चल रहा है हाँ? हाय, तब से आप लोग आपस में बात किया जा रहा है दरवाजा हम जी- खड़ा है चुपचाप दरगोजा जी यहाँ सुनू आ फालतू के लेल जे छै से एलहुँ आ बल्लो से जे छै से भए भए के नहि छी। फालतू के लिए हम आ गए हाँ, अब तो हमरा सबके परिवारी में मैटर छै अपना परिवारी आपसे सारा छै केस लिखाया एफ I R दर्ज किया तब अब आए हमारे आपके घर पर समझी तब आए हैं जल्दी हटा जल्दी जे छै दरगोजा जी के कहियो चलि जाए दादा बाबू हाँ देखू हमर बेटी मिल गेल हम केस वापस लै छी चलि जाउ अहाँ क्षमा चाहै छी कि अहाँके हम टाइम वेस्ट ओ केलहुँ बेटी मिल गया तो बात खत्म हो गया हाँ? झूठा पूरा केस लिखाता है बिना मतलब का टाइम मेरा जो है खराब कर दिया तो हाँ? हमको दारू वाला को पकड़ने के लिए जाना था की कहिए दुर्गा बाबू जेना जेना हमरा खबर भेटल घबरा के हम अहाँ लग गेलहुँ अहाँ लग सारा रिपोर्ट हम दर्ज केलहुँ हमरा बुझल कि हमर बेटीके मारि के फेंक देलक आइंदा सोच समझ कर रिपोर्ट लिखाना और एफ I R दर्ज करना ठीक है ठीक है क्षमा चाहै छी अहाँसँ बिना मतलब का टाइम मेरा खराब कर दिया इडियट नॉनसेंस कहलहुँ आखिर ई चमत्कार भेलै केना हाँ, केना हाँ, भेलै ई सब चमत्कार बताउ कनिया बताउ बताउ हमर लक्ष्मी पुतहु छी बताउ अरे अहाँ तऽ हमरा नदी में फेंक देलियै हाँ मुदा भगवान जी के मंजूर नहीं छलै ताहि दुआरे हमरा फिर से दोबारा जिंदगी देलखिन मतलब मतलब अहाँ तऽ फेंक देलियै, एते जोर से लहर एलै कि हमरा मतलब किनार में फेंक देलखिन सीढ़ी पर, और हम ओतऽ बेहोश पड़ल छलियै। यानी कमला माय। हाँ, और ओतऽ बेहोश पड़ल छलियै। एकटा औरत गेलखिन, ओ हमरा उठेलखिन बैठलखिन आ उहे कहलखिन कि अहाँके भगवान दोबारा जिंदगी देलखिन हन, बगल में मंदिर छै, मंदिर में जाकऽ गुहार लगैयौ तऽ अहाँके जरूर पुत्र हेत। हम मंदिर में गेलियै और माता रानी के कहलियै कि हे कमला माँ, की गलती यऽ जे हमरा एहन सजा दऽ रहल छी। कमला माँ हमरा पूजा करैत काल एकटा फूल देलखिन, ओहिके बाद हमरा केना ने केना अजीब तखने से उल्टे जकाँ मन हुअ लागल और हम घर आबि गेली डायरेक्ट। जय माता रानी, जय माता रानी। एहिके मतलब ई सब माता के चमत्कार छै, सब मैया के चमत्कार छै। देखलियै, देखलियै, जाहि कारण हमरा बेटी के अहाँ सब शोषण दमन करै छलहुँ, मारै छलहुँ, पीटै छलहुँ, कहै छलहुँ कि बाझनी अहाँके बेटी नहि राखब, हम मारि के फेंक देबै। देखियौ आइ भगवान घर में देर छै मगर अंधेर नहि। समझे, हमरा सबके माफ कऽ दिअ। सही बात। सही अरे माफी हमरा से की मांगब, माफी तो ऊपर वाला से मांगू जे अहाँ सब ई करतूत करै छलियै, एना नहि करबाक चाही हम कभी अहाँके भी। बहुत बुरा भला कहलियै, हमरो माफ कऽ दिअ। अरे रे, अहाँ माफ कऽ पानि दिअ, किया गलती पकड़ै भऽ छी? गेलै हमरा कनिया, से। कनिया, जे गलती हम सब केलहुँ माय बेटा, हमरा अहाँ माफ कऽ दिअ। नहि तऽ हमरे सनक जे छै से अगर साउस रहतै, एहन घर वाला रहतै तऽ नीको नीको आदमी जे छै से बदनाम भऽ जेतै। ऐसन लेकिन कोनो बड बात गलती छै नहि। करी। अहाँ सब ई हमर समझै छी कि हमर एगो परीक्षा छलै, जे अहाँ सब हम परीक्षा लेलियै और हम देलियै, पास कऽ गेलियै हम। देखू ऐसन समधिनी, कोनो बात नहि छै। देखू समधिनी, अहाँ एगो बेटी छियै, जेनाहिते हमर बेटी है, अहाँ एगो बेटी छियै, अहाँ एगो महिला छियै। अरे महिला महिले के दर्द बुझै छै, और अहाँ होके आ एना प्रताड़ित करै छलियै। नहि समझी, आब नहि हमरा लज्जा करू। आब जे भेलै से भेलै, सब माफ, देर से सही, सब हमरा लेकिन हमरा माफ सबके कऽ दिअ। समझ चलि एलै। कनिया, चल, मखान कथी के बना? खीर खेबै, हाँ, हाँ। जे खेबै से अहाँके खुआएब। आब आइ से जे छै से अहाँ खाना खेबै से थारी तक नहि धोअ देब, सही आ बात। कल पर पानी तानी सबटा जते छै हम करबै। आ हम जाइ छियौ धिया पुता ला खेलौना खरीद के लाबै जो छी, बौआ, जो। गुड़कौना आर खरीद के लाबै सब छी। खरीद हम ले चलै छी। आ जा, फुदना आर आराम लाल कर। चटनी आर ठीक है सब बाबूजी, खरीद चल ले। चल। दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छियै? अरे ई घटना समाजमे आइ दिने घटि रहलै हन। अरे जकरा संतान नहि होइ छै कि ओ हमेशाके लिए बाजिन भऽ जाइ छै? मगर ई नहि, अरे लेट सेट हेबे करै छै संतान। कहै नहि छै कि भगवान घरमे देर छै अन्धेर नहि, ककरो बाजिन नहि कहबाक चाही। मगर अहाँ तऽ कहिके निकलि जाइ छियै, मगर ओकरा दिलपर की बीतैत हेतै? अहाँके एक बार दूसरेसँ ओ कहीं आत्महत्या कऽ के मरि जाय, मगर एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर समधिनी हमर दामाद केलक हन, ओ गलती अहाँ सब नहि करब।